धनुषा के धनुषा धाम में प्रत्येक वर्ष माघ महीना के हरेक रवि दिन लागय वाला मक्कर मेला संपन्न भेल अछि। त्रेता युग में राजा जनक अपन सुपुत्री सीता के विवाह के लेल राजकुमार तोरही पड़बाक शर्त के रूप में रखने शिव धनुष के 3 टुकड़ा मध्य बीच के 1 टुकड़ा धनुषा धाम में खसल आ वही धनुष के पूजा पाठ कर धनुषा धाम में हरेक वर्ष माघ महीना में हरेक रवि दिन भव्यतापूर्वक मकर मेला लगैत अछि। धनुषा धाम के शिव धनुष के पूजा आराधना कर नेपाल तथा भारत के हिंदू धर्मावलंबी सब धनुषा धाम में पुगै छथि आ भीड़भाड़ होइत अछि। धनुष के अवशेष रहल ठाम में एखन मंदिर के स्थापना समेत कयल गेल अछि। ओहि अवसर में प्रत्येक वर्ष माघ महीना के हरेक रवि दिन ओतऽ मकर मेला लगैत अछि। शिव धनुष के पूजा केलासँ चर्म रोग सहित रोग व्याधि नष्ट भऽ कऽ दीर्घायु होयबाक मनोकामना पूरा होयबाक जनविश्वास अछि। साथे शरीर में कोनो किसिम के दाग धब्बा तथा चर्म रोग अछि तऽ मान्यता कऽ कऽ भण्टा के भार चढ़ौलासँ रोग के विनाश होयबाक समेत जनविश्वास रहलासँ समेत तराई के विभिन्न जिला तथा भारत के किछु स्थान सबसँ तीर्थालु सबके ओतऽ भीड़भाड़ लगैत अछि। धनुष के एकटा धनुष के टुकड़ा ऊपर करीब 550 वर्ष पुरान पिप्पर के वृक्ष समेत रहल जनविश्वास अछि। धनुष के आकार रसे रसे पूर्व दिस फैलैत जा रहल समेत धनुष मंदिर के महंत भरत दास के दावी अछि। वृक्ष के नीचा में रहल त्रिशूल संगे एकटा कुंड पताल गंगा अछि। देखला पर रुद्राक्ष जेहन देखल जाय वाला एहि कुंड के जलाधार से किसान सब एहि वर्ष केहन बाली केहन उपजत कहि कऽ अनुमान लगबैत छथि। धनुषा के अंश स्थल में विभिन्न धनुष के अंश स्थल में विभिन्न देवी देवता के एखन मंदिर निर्माण कयल गेल अछि, स्थापना कयल गेल अछि आ पर्यटकीय स्थल के रूप में विकास कयल जा रहल अछि। एहि मेला सँ घर के लेल उपहार के रूप में अनिवार्य रूप में किनल जाय वाला पत्रक, तेजपात, केसौर, धूप, कोदारि, हँसुआ, हर, दबिया जेहन लोहा के वस्तु सबके समेत एकटा अलगे बाजार लगैत अछि आ भीड़भाड़ रहैत अछि। दोसर के तऽ नहि, लेकिन आइ के जे छै से बड़ा भव्य आ बहुत जे छै जे मेला देखै छी जे देखऽ मे आयल छै। व्यवस्था मे जगह ओहन होइ छै तऽ ई एकटा धर्म स्थल छै। एहिठाम विभिन्न रूपसँ लोक अबै छै, शादी विवाह अबै छै, पूजा अर्चन कराबै छै। एहिठामके जे सहयोग समिति सब जे छै ओकरा अंदरमे जे सब व्यवस्थाके एकटा जे छै होबाके चाही। आन साल तऽ वर्षा उर्षा भऽ गेल रहै तऽ कनिटा व्यापार कनि मन्दा भऽ गेल रहै, एहि बार कनि ठीक। हमरा सबके अनुसार 25,000 के चल रहा है, हमरा सबके 20,000 25,000 के 30,000 के चल रहा है, अपन रोजी रोटी हो जाएगा। मेला में फूल मल्ला आ भंटा भार के व्यापार एकदम में बहुत होइत अछि। मेला में एहि वर्ष समेत श्रद्धालु सबके उत्साहजनक सहभागिता रहल रहितो पहिनका तुलना में दर्शनार्थी सब घटैत जा रहल साधु संत सबके कहब अछि। माघ के अंतिम रवि दिन रहला सँ मेला में भीड़भाड़ अत्याधिक देखल गेल अछि। प्रत्येक वर्ष लागयवला एहि मेला के व्यवस्थित तथा सुरक्षित करऽ कोनो पूर्व तैयारी नहि भेला सँ श्रद्धालु सबके मेला प्रति के उत्साह घटैत जा रहल स्थानीयवासी तथा बुद्धिजीवी सबके उपराग अछि। तहिना कऽ फल फूल मिठाई के बदला एखन ओतऽ माछ मांस आ मदिरा के बिक्री में वृद्धि भेनाइ, मदिरा सेवन करऽवला सब के संख्या बढ़ैत जेनाइ, तीर्थालु मार्का में पड़नाइ, सुरक्षा के अभाव में महिला ऊपर दुर्व्यवहार भेनाइ, ट्रैफिक व्यवस्थापन होबऽ नहि सकला सँ सवारी साधन के आवत जावत में कठिनाई भेनाइ, बाजार व्यवस्थापन के अभाव में अनावश्यक भीड़भाड़ तथा पूर्व तैयारी नहि भेला सँ आकर्षण नहि बढ़नाइ मेला में किछु समस्या सब देखल जा रहल उपराग बुद्धिजीवी सबके अछि। तीनू तरह के सरकार एहन मेला के संरक्षण, संवर्धन आ प्रचार प्रसार करब आवश्यक रहल हुनका सबके कहब छनि।